देखै छ साँझ पड़ल जाए, साँझ पड़ल जाए, सब जे काम काज पर से अयतै तऽ भूखाले अयतै। जे गोर हाथ धोते के कहतै खाना लाओ, खाना लाओ। आ केम्हर केम्हर हम करू, आँय केम्हर केम्हर करू? देख मसाला एम्हर से पीछे छी, से लगबै छै, अदहन खल गेलै, चाउर हमरा धो के लगबै के या। आ देख पानी कहाँ है? एक जुग भेजलियै पानी ले, से अखन तक पानी लऽ के छोटकिया केहन हमर लसगोबरी दियादनी है से नहीं जान। अरे छोटकी ये ये कतऽ सटि गेलै पानि लऽ कऽ? हाँ दीदी, आबै छियन पानि लऽ के। अइया हमरा जल्दी ये कथी है क्या? आय आबै छियन। जेमरे जाय तेमरे कटि जाय। आ गे दाइ, गे दाइ, प्यार मचरा गेल बड़ी जोर से। केना करे छै पानी वाला दीदी से की जाने के लिए। जा गदैया गदैया केना के चले है, कैसे पानि लगा गिर पड़ले बुझू तो। आई ये छोटकी एकटा पानि नहीं सम्हरैया, पानि लगा करे त एक दू कल पसै लिया, जेहो पानि लगले सेहो गुरका देलियै। नहीं सम्हरैया त कैला करै छी? आय कैला करै छी? त ओ ठेस लगल तब ना गिरल, लपटा गेलियै त गिर गेलियै। ठेस लागि गेलै। ई कोई नहीं है काम के ने काज के दुश्मन अनाज के सेहा छी अहाँ। नहीं यो कोई सेहा छी। कहियो अहाँ कहै छै पानी लागल, पानी लागल, हमरा हुनका होय नहि छै। त की काम काज नहीं करू त घर में बैठ के खेबै? हम त नौकरानी आयल छी घर में। आय नहि होइ छै हमरा त कथी करी? नहीं होइ छै त कथी करे? जा जाके देखियो चूल्हा लग में, हम पानि लऽ के आबै छियै। ठीक छै, कोनो जाउ, हम काम काज के नहीं है, कोनो काम काज के नहीं। तऽ कस के चोट लागि गेल, तैयो अहाँ हमरा खाली अंते अथी ए बाप रो बा, महारानी के चोट लागि गेलै, चोट एते जोर से ला पैर मचरा गेल, एते जोर से हमरा कुछ कहिए के ना। एना कहीं गेलक हँ हमेशा आबै छै, काय काय करत रहै छै कोइ। सब घर के काम काज हम ही करी, खाली महारानी बैठल बैठल चारि छिपा खेतै पर खेतै, चारि छिपा। ई मर्दावा के 20 बेर कहै छियै कि मर्दवा अलगे रह, दुनू प्राणी अलगे रह, तऽ नहि पूरा परिवार साथे में रहब, साथे में रहब, रह साथे में, हरदम खिचड़ी खाइत रहिए, हमरा कोन मतलब है, रह साथे। या कनिया छियै, कनिया एक लोटा पानी लऽ कऽ आबू। दैया के दैया, मर जाब हम, मर जाब। हाँ हाँ, लऽ कऽ आबै छियै ना पानी, लऽ कऽ आबै छियै पानी। बाप रे बाप रे, देखो हे भगवान, एकरा से तऽ हम अलगे परेशान छी, माथा पीटै छी अपन हम, एकरा से अलगे परेशान छी। अरे छोटकी केहन छी अहाँ? कहलियै चूल्हा लग बैठे ला, चूल्हा के नीक से देखू कि आँच लगै कि नहि लगै, कि अहाँ बुता देलियै आँच? तऽ मुझा गेल तऽ हम कथी करी? हमरा बुते कहाँ मुझाइ छलैया, कहाँ मुझाइ छलै हमरा बुते? मुझा गेल तऽ हम की करियै? कोनो काम के ढंग से कैल नहि होय। उठो उठो, ले से जाओ नी, जाओ ससुर के दिएगा पानी, दियो ससुर के पानी। एना कथी ला करै छी अहाँ ये? ए ना गाल जब बजे है गदैया गदैया, ए कहे ने है कैल धल दाई के नाम हो जाए क्या, कैल धल पर गाल जब बजे है फटर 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 गाल बजे। तऽ कथी कर, हमरा से नहि होइ छै काम कैल, तैयो जबरदस्ती अहाँ करै छी। तऽ कहाँ देलहुँ बाप मतार ओते, कहाँ देलहुँ नौकरानी दऽ कऽ साथ में दी दो नौकरानी ना कि कह धक्का दी तू का खाइला पलंग पर में। तऽ बड़ छी अहाँ तऽ अहाँ करबै तऽ गई म्या, गई म्या, हम बड़ छी तऽ हम कऽ के देबै खाइला, कऽ के देबै खाइला? जे तू कर दे नौकरानी बन कऽ कि हम नौकरानी बनल रही खोटियाओ? आँय मर जाब तऽ पानी लऽ कऽ आयब, मर जाब तऽ। बाप रे बाप, माथा सब मिलकर खा गेल हमरा बुझता। आई चौथी के कहलिए पानि जा के दिए बुढ़वा के, सेहो नहि देल होय हैया, सेहो नहि देल होइया। हाँ हाँ हाँ, सबटा काम तऽ हमही करिए, नहि हमही करिए सबटा काम हमही, आ हमही सबके देखल छी से हमही चीज देखल सबटा के कहल कहै जो जे योहा बुढ़वा कनिया कनिया कखन तऽ छोटकी के नाम जे लितै, लितै कखन तऽ छोटकी के नाम। आँय लो तू पानी, पानी में जे मर गेल छी से। लाओ कनिया, लाओ पानी। एकटा बात कहथुन तऽ ई घर में हम अकेले पुतौ छियै कि हिनकर एगो और पुतौ छोटकी छन? की भेल, की भेल कनिया? की भेल कि हम केम्हर केम्हर पेराउ? हम कथी देख के चिर लुआ, देख के चिर के दूटा कऽ लुआ तब नीक रहतै। हे छोट खुटी के ओ है का अहाँ के दिया दनी, दुनू आदमी मेल बेबर के काज करू ओ। घर में। दियादनी कते नीक से कहै छथिन मिल बेहबर के काज करू, मिल बेहबर के की काज करतै, की काज करतै? काम तऽ कैल नहि होइ है। अढ़ाई करला बड़ होइ है दियादनी, अथी करला फाट लगबै ला नहि, दियादनी फाट लगबै ला बड़ नीक होइ है ओकरा। देखो कनिया, काई कटक खेला से घर में जे है लक्ष्मी के बास नहीं होय है। ई बात हमरा नहीं कहथुन, जाके अपन छोटकी पुतहु के कहथुन ग, हमरा नहीं समझाबथुन। कहै है जे देखियौ केना करै है का, आय एना घर केना चलतै? दुनू दियादनी के जे जो तालमेल नहि रहतै तऽ आइ हम तऽ अपने दुखे मरि रहली हन आ दोसराके की समझेबै बुझेबै। ला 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 ला। के दाई, के दाई, कते गर्मी है से मर सरेलो। भरि दे हमरा फौसरी भऽ गेल, घमौरी भरि दे भऽ गेल। बाप रो बा, मर्दवा के कहै छै एगो पंखा लाबि दिअ, पंखा लाबि दिअ, से सुनै नहीं, सुनै नहीं। एगो जे है ना लतगोबरी बैठल के दैया, के दैया, ओकरा तऽ कोनो फर्के नहि पड़ै है। गर्मी लगो, पानि बरसो, पहाड़ गिर पड़ो, कोनो फर्क नहि पड़ै है, कोनो फर्क नहि। एकरे चक्कर में, एकरे चक्कर में हमरा घर में पंखा नहि लागल हँ, पंखा नहि लागल हँ। कहीं ना काम को छे नहीं लगो। हे, चुप। लेकिन ना से तऽ हम सोचलियै कि दुनू दियादनी छै तऽ दुनू दियादनी के घर में पंखा लगतै, दुनू दियादनी पंखा में सुतब, लेकिन नहि जुड़बे नहि करे है भिखमंगा के बेटी हमरा के। नहीं छे पैसा, औकात नहीं है हमरा, हम नहीं लगाब, हिनका रहा जो औकात छे लगाबे। से तऽ जुड़बे नहि करतै, जुड़तै केना? लेकिन दोसर जे काम शौक मनोरथ के नहि मारब, नहि मारब। अबै है मर्दबा हमर तऽ कहै छी मर्दबा लाबि दे पंखा, नहि हम मरबो गर्मी में, लाबि दे, मरि सरेलू गर्मी में से मरि सरेलू। आइ पंखा मंगा के रहबै हम से पंखा मंगा के दे के दैया। आबि गेलियै? हाँ। ओ आबि गेलियै अहाँ यै? आबि गेलियै। अखन तऽ अहीँके बात हम करै छलियै, पता यऽ अहाँके? अहीँके बात हम करै छलियै। बैठ, बैग लऽ बैठू आराम से। कते लेट भऽ जाइ हो आँय? दूरस छै तऽ लेट नहि हेतै आबैमे। बुझ दूरस छै। गे दैया, गे दैया, लोकके घर सब सवेरे सकाल चलि अबै, अहाँके दूर रहै ने? दूर छै, टेम्पू से आबैमे कनि टाइम लागै छै, ये पानि। रुकऽ पड़ै छै। कहली कि एगो बात हमरा कहैके छल यै। ला ना। कथी? एगो बात हमरा कहैके छल, कथी कहै, पंखा दो। पंखा दऽ? हाँ, कियाकि बड्ड गर्मी छै, बड्ड गर्मी छै, बुझलियै ने? हाँ, ओते गर्मी में हमरा बुते रहल नहि होत। केना कऽ सुतबै घर दुआर में? एना में केना कऽ सुतबै? अच्छा, एगो बात कहू? अहाँ कोन बात कहबै? एगो लए गिफ्ट अनलहुँ हन। गिफ्ट? हाँ। हमरा ले? हाँ। अहाँ? तऽ आओर की, आईफोन अनलियै, आईफोन। आईफोन? हाँ, 1.5 लाख बुझला। के माय हे के! देखिए ने, या बैग में छै, ये देखिए। आईफोन यार? हाँ, के देखिए। माय के, बाप रे बा, आईफोन आइयै! एहन गाँव में ककरो छै? से तऽ नहि छै। आ ई तऽ बड्ड महंगा छै। 1.5 लाख के पड़ै छै। 1.5 लाख के आईफोन? हम हाँ। के माय के माय, कते नीक हमर घर वाला है, कते हमरा नीक। हम उठा लेली, 2-3 महीना के एडवांसे उठा लेली। अच्छा, भने उठा लेली, भने के लेके आनि देली, भने हमरा ला आईफोन। आब सबके देखेबी हम के हमर घर वाला आईफोन खरीद के आनि देलक। अरे कनी मनी कमाई है दोसर के घर वाला जी का, दिहाड़ी पर कमाई के, दिहाड़ी पर काम के लेना ना, आईफोन आब देखिया कमाई छै घर वाला तऽ आईफोन आनि देलखिन। और नहीं तऽ की, आईफोन नहीं लेबै? आईफोन चलेबै, लैपटॉप चलेबै, एलसीडी बड़का लगतै हमरा घर में, पंखा लगतै। तोरा क्या एहने छाती फटतो आ आब दिन अहाँ भर आब अहाँके रहि गेल एगो पंखा, ओहो मंगाइए देब दोसर सही दिन। कहलिए, कियाकि बड़ गर्मी लगे, घमौरी से तऽ पूरा हमरो सड़ि गर्मी। गेल। हाँ, बुझलियै? गिद्दिया के दैया कते झूना सुंदर छै। लाल। कते नीक बाबू। आईफोन लगै छै गिद्दिया के। कखनी बैसल एला? बाबू, बैसल। कखनी एला? अखन के आइ आबिते छी थोड़े दिन। आइ बैसल। मन बड़ खुश बुझा रहल हन, कथी के खुशखबरी मना रहल छ तू सब? आइ कथी के एगो खुशखबरी? मोबाइल लेली, आईफोन वाला। की कहले? आईफोन। आईफोन खरीद? हाँ। रे कपुत न रहा ऐं? ई की बाजै छै बाबू? क्या दिन से हमरा जे डोरिया पैंट फाटल है से तऽ तू खरीदे के नहीं आनि दै छक आँय, आ बहू के तू आईफोन खरीद के देली हन आईफोन? हाँ हाँ। जैसे होना नहीं जोना। अच्छा। ऐसे बहुते चीज होइ छै बाबूजी। बाप कहै छै रे। नहि होइ छै। कथी होना नहीं जोना? अरे घर चुअै हौ ई फूस के मकान, तै लए तू नहीं सोचै छी, आ ई फोन पर फोन जे दै छी खरीद कऽ। घर से पहिले लोक ई देखै छै शौक पूरा। आ नहीं नहीं, हाँ, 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 आई बुढ़वा के मन है कि हमर घर वाला सबटा पैसा कमा कमा के घरे में बोझू, हमर कोई शौक मनोरथ नहीं। हाँ। कोनो शौक मनोरथ नहीं हमर। तैयो है के कमा के देतै नैरा साठब नहीं। नहीं रे, किया साठब? अपन जे शौक मनोरथ है यार, जे आ शौक सब है आईफोन के, टीवी के, घर बनबे के, से अपने करब, अपने बनायब। आ छोटका के ठीका नहीं लेने छी हम। यहाँ से मुंह नहीं लगबै छी हम। मुंह नहीं लगबै छी। जब हमर बेटे नहीं ठीक है तऽ हम अहाँ से की मुंह तऽ लगा? के कहै बजला तऽ दिहन बहू के झिमझिमिया खरीद कऽ देते नहीं दिहन तऽ झिमझिमिया। देबे करबै, आओर देते देबै। नहीं, कपूत सब कुछ ना है देते। कहीं के छाती फटे आ सबके हमर। देख कऽ हमर घर बना के हमरा। हाँ बाबूजी। चूना लाल नहि आयल हन अखन तक? नहि एलखिन हँ। बुझियौ कखनी से आशा बाटी खोइ छलै का मचान पर जे चूना लाल आब आयत तब आयत, आयत न? हाँ। तऽ कनि भेज देबै जे बाबू बजेलखुन हन मचान पर। अच्छा ठीक छै, भेजा देब। चलै छी हम। दिहेन जड़ते दिन दिहेन जेतन। बहू के खरीद के जे जे कहतौ से हाँ से। हाँ, हिनकर तऽ जड़ते दिन जेतन। बाप के बात नहीं करिहे आ खाली बहू के बात कर। नहीं, बहू के बात कर। हरदम हिनके धोती में घुसियाल रहते। देखलिए बुढ़वा के बोलिए? देखलिए। देखलिए ना खाली केना? हमरे पर झाड़ै छै, छोटका की बेटा कहै पर छी? नहि झाड़तै। ओ गोतनी हमरा अलगे हमरा पर लागल रहे, ओ बुढ़वा अलगे हमरा पर लागल। हमर धुआ केकरो नहीं सोहाय है, केकरो नहीं देखै हम छै से। कहाना बड़ नंगटी छियै गाँव में, कहाना लोक सब लग बजैत रहै है हमर बड़की पुतोहु बड़ नंगटी, बुझियौ। ओ हवा उड़बै छै, नामे और झिनबै छै। से बुझियौ ने। ई सब बात छोड़ू आ चलू, खाना पीना बढ़िया से बनले, बढ़िया से अहाँ खाना पीना खा ले छियै। आउ। सीताराम सीताराम जय श्री चुनालाल बौआ आबि गेला तो? आबि गेला रे? मुँह किया लटकेने छै? की भेलौ? आय एना उदास किया छक? की कहिया बाबू, आइ फेर नहि काज लगलै हमरा, फेर नहि काज लगलै। अब करू तऽ करू की, हमरा कुछ समझमे नहि आबैया। बौआ अते जल्दी हताश नहीं हो, हिम्मत से काम ले। इंसान के जिंदगी जे है एकटा रथ के पहिया नहीं थे, कखनो ओ पहिया जे नीक रास्ता में दौड़े है, कखनो खद्धा खुदी में है दौड़े है। तो जिंदगी में अहिना उथल पुथल इंसान के पास होते रहे है। अखनी समय बौआ तोर कमजोर हो, अहिना जे हिम्मत है जे भी तो फिर घर परिवार केना चलतौ। आ जब इंसान मुसीबत में रहे है तो हर इंसान के हिम्मत से काम लेबाक चाही। तहिना तोरो जे कहै छियौ जे हिम्मत से काम ले, हिम्मत से काम ले तू। बाबू कोना हिम्मत से काम लिए? आ इएह घर में देखा बड़का भैया सब खेवा खर्चा उएह जोड़े छथुन, पूरा कारोबार घर के उएह सम्हारने छथुन, आ ओहिमे एकोटा रुपैआ हम नहि दै छियै, तऽ हमरा तऽ खराब लगबे करतै बाबू, खराब तऽ लगबे करतै। ओ नहि तो दोसर बात ई छै कि जेहने हम छी तेहने हमरा कनिया भऽ गेल, कनिया भेट गेल, आ ओकरा बुते चूल्हा चौका कयल नहि होइ छै, भनसा भात बनायल नहि होइ छै, आ ओहि लागि के बड़की भौजी तरह तरह के ताना मारै छै हमरा कनिया, तरह तरह के ताना मारै छै। बौआ केना नहि खराब लगतै हमरा बाबू? देख भौजी के बात के तू बुरा नहीं मान रे, ओकर तऽ बोलिए तेहने है का, बुझलही? आ बेचारी ज्यादे काम कऽ लै है तोरा बौसे तऽ होइ नहीं हौ, तऽ ओहि दुआरे गोसा के कोनो पीत गोसा में बात बजि दे, बुझली? ओहि बात के नहीं लगा बाबू। हाँ बौआ। एगो बात सोचलिए हन कि भैया के कहिता हक किछु पैसा दैते हमरा, आ गाँवेमे कोनो बिजनेस छोटा मोटा खोलि लैतहुँ, नहि होइते तऽ चायेके दोकान खोलि लैतहुँ, ताकि 2 रुपैआके आमदनी हमरा होइते। से तऽ बौआ तू ठीके कहै छह का भाई, तऽ तोहर नीक पैसा कमा रहलो हन। देखली हन आइ जे है बौला बढ़िया फोन खरीद के आनि देलकै हन। हाँ चल चल ओकरे कहि कऽ किछु पैसा तोरा मंगा दै छियौ, ताकि तू जे पैसा से कोनो बिजनेस खोल। हाँ बाबू, कोनो न कोनो तऽ रोजगार करे पड़तै 2 रुपैआ कमाई के लिए। चल चल अखने हम कहै छी सोनालाल के। चल चल। कहली कि अहाँके छोटका भाई ना कमाई धमाई नहीं है। ओ तऽ नहिए कमाइ छै। हाँ, तऽ ताहि दुआरे अहाँके कहै छी कि ओकरा फेरा में नहीं रहू, नहीं रहू ओकरा फेरा में। ई रातिटा गिराओ आ अलग से अपन घर द्वार चिकन से बनबै छी। कहिया तक झोपड़ी में रहब? ओ तऽ नहीं कमाई खटाई तऽ झोपड़ी में रहतै, आ हमरा की हमर घरवाला नहीं कमाई? अलग से अपन घर द्वार बनायब, गहना गुड़िया बनायब, ओकरा चक्कर में नहीं रहू, बुझली ना? चल, ईंटा सब गिरा लै छी। हाँ। बढ़िया जे तऽ बना ली। हाँ बस एहने करू, एहने करू। रे बौआ झुनालाल। ओ बाबू। हाँ ने सुन सुन इधर। की काम छै हिनका? की काम छै कहथुन ना, हम छी ना तऽ। जखनी दूटा मरद बात करैत रहे तऽ बीच में जनाना के नहीं बजे के चाही। ओ सुनि बुझलक लेबै से। बुझलक। हमरा बेटा से ना काम है बुआ इधर। बैठ तऽ बैठ। कहलियौ झूना लाल, तोहरा आर्थिक स्थिति जे है बहुत मजबूत हौ, बुझली? और भगवान भगवती करतौ तो अहिना जे है दिन दुगुना आ राति चौगुना होइत रहतौ, लेकिन तोहर छोटका भाई के स्थिति बहुत डैमेज देख रहलियै, बुझलही? ई साफ मेहनत करे ला नहीं चाहे, हम मेहनत करे छियै तब ने होइ छै। सुन लेना पहले बात सुन लेना। अरे तू खेबही आ ई जे भूखले रहते तो देखल जेतौ। आय तो हम बड़ करबै, 2 दिन खिया देबै तो ओइसे हेतै? सब दिन हम रिक्स उठा लिए। मुँह खोलि कऽ छोटका भाई कहलकौ हन तोहर जे भैया के कुछ कहक जे है 10-15 हजार रुपया देतै हमरा, जे हम ओहि पैसा से कोनो बिजनेस खोलबै। अखन हमरा पाइ ताइ नहीं है अभी। बुझियौ अखन हमरा पाइ कहाँ छै? अरे अछैत भाई घर में पैसा वाला रहतै आ ई गांव घर में जाकर जे भीख मांगतै लोक से, शोभा देतौ तोरा? अरे वाह बाबूजी, बड़ नीक पाठ खेलै छथिन, बड़ नीक पाठ। आँय की लगलै हिनका कि बड़का बेटा के ठेक ठेक के छोटका के दऽ दियै, छोटका के दऽ दियै? अगर अतबे हिनका पाठ खेले के शौक छै ना तो चल जथुन महाभारत में आ ओते शकुनी के रोल करतथिन, जाथुन। अरे, हम शकुनी छी। तऽ और आँय? तऽ की कामे शकुनी ओहने छी। करै छथिन, कामे ओहने फुसला अपन के हमर घर वाला के लौला कहला, सोचला की कि मौगी से चोरा के आ ठेक ठेक के बड़का बेटा से छोटका के दऽ दै छियै। नहि अहें सन सन जे जना सब घर उजाड़े के काज करे है, घर उजाड़े के हम चाहे छी कि दोनों भाई तालमेल में रहे, आ यहाँ घर उजाड़े में लागल छियै, घर उजाड़े में। कथी घर उजाड़े में? हिनकर छोटका बेटा के घुनाठी देने है, कमाए ला सकै ने है, नहीं सकै है, अरे नहीं कमाए है त नहीं शौक करो, नहीं कुछो करो, नहीं हमरा मतलब है, खेल पैसो तैयो। जे अहाँ पैसा देबै त बेचारा के जे कोनो दान कऽ रहलियै हन फ्री में, आइ ने काल्हि बेचारा जे है कमेतै खटेतै सधा देत। फ्री में नहीं दान करै छै त एगो बात हमरो सुन लेथुन। हाँ। जाके केकरो गांव में हम दऽ देबै जे हमर बड़का दुश्मन होतै तेकरो, लेकिन हिनकर बेटा के पैसा हम देवा लिए किन्नो नहीं, किन्नो नहीं देबै पैसा हम। ए मर्दबा चल जैसे सुतला हम केवाड़ी बंद कऽ कऽ एबे दैया। जाइ छौ बाबू। देख ओ कबाड़ी बंद कऽ लेतै तऽ हम कतऽ बुझेबै? हाँ केवाड़ी बंद कऽ तो तै के बाद तो चिंता हौ का? आय आ तब भाई जे है तोरा जे भूख मरे हौ तकर तोरा चिंता नहीं हौ रे। आय तकर चिंता नहीं हौ। जाइ छौ बाबू। पता है बड़ नीक केली कि अपना सब पंखा लाबि लेली, नहीं तऽ गर्मी में नींद नहीं होइ छलै, ओहि घर में नींद नहीं होइ छलै। देखै छी हम भरि देश सड़ गेला घमौरी से, हमरा भरि देश सड़ गेल हा। गे आब दुनू प्राणी आराम से सुतबै, चैन के नींद, एहि आब दुआरे कोनो तऽ- टेंशन नहीं। आब कथी के टेंशन रहतै? आ सेहा आब तऽ। सुतैयो में मोन लागतै। हँ, लेकिन एगो बात कहू? कथी? अहाँ तऽ कहलियै अहाँ अपन भाई चुना लाल के कि हमरा लग पैसा कौड़ी नहीं यऽ, लेकिन पंखा जे देखत तऽ पूछत तऽ की कहबै? कहबै कर्जा लऽ के लेलियै। कर्जा लऽ कऽ? आ नहि तऽ कहबै तऽ हमर नैहर से पैसा देलहुँ हन। सेहो कोनो हेतै। कमी है? कोनो हमर नैहरा जरल यऽ से? खैर चलू, ओकरा से किया डराबियै, चलू आ। सुनै छियै? की? अपना दुनू आदमी के केना दिन गुजारा कटतै? सब समय अयला पर ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। कते ठीक भऽ जेतै? की भेल से? की भेल से? कमाइ खटाइ छियै होइए ने तऽ केना के दिन गुजारा के कटतै? दुनू आदमी रहबै। बड़की दीदी से ताना मारैत रहै छै जखन तखन, कहै छै कमाइ खटाइ छै, हमरा से से नहि काम होइ छै कुछो, नहि खाना बनायल होइ छै, नहि हमरा से पानि आनल होइ छै, तऽ तरह तरहके हमरा हमेशा ताना मारैत रहै छथिन। अहाँ चिंता किया करै छी? चिंता नहि हेतै? अरे भगवान धरती पर जन्म दऽ कऽ भेजलखुन हन तऽ निर्माहो उएह करथुन। आब जे पंखा चलि एलै ने दुनू प्राणी आराम से सुतबै। कनि लाउ तऽ पंखा के लाउ तऽ ये झाड़ि दै छियै हम। कहलक कि अइयै यऽ तऽ धूल मिट्टी पड़ि गेल होतै पंखा पर, धूल मिट्टी कपड़ा होतै रखल। हे वाह वाह वाह, कपड़ा लाउ लाउ तऽ, किया कि अपना से बेसी चमका के हम पंखा के रखबै, अपना से बेसी चमका के कनिको धूल मिट्टी नहीं लागत देबै। आ आब पंखा चलतै आ दुनू प्राणी आराम से सुतबै, पंखा गिन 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 करैत रहतै। तते गिन गिन लेते से टंकी जेते हवा खूब। कोनो हमर से कमाई खटाया नहीं है से नहीं कमाई खटाइया से हम गर्मी में जाओ मरे ले दोसर जी का। खैर चलू ल चलै छी घर में आ दुनू कोई पंखा में सुते छै आराम से। हाँ हाँ बढ़िया जगह जाके पंखा में सुतो दोनों प्राणी आ ऐस के जिंदगी बीताओ, ऐस के जिंदगी। ए तो भाई जे मंगल के हन का रुपया जब बीनी सब खोलबै का अब से तो यहाँ दुनू देबे नहीं के लिए यहाँ। चलि आयल। अब पंखा खरीद के लऽ एलै, पंखा खरीद के। चलि आयल शकुनी मामा, चलि आयल। कहै छै ने बाबू के तोरा एहन एहन के ने देह जरै छौ। चुप रे। कथी चुप? चुप। कपुतना रहा कहीं के रे। हाँ, कहै छै। सारा माँ कहीं के। हमर पेट- बाबूजी देखो से से बात कर रही है। तो कैला नहीं से से करतै। बात कर रही है का। कैला नहीं करतै। बात नहि कर जाए। कहना नहीं करतै। तू गार्जियन के बात नहीं अरे करै छोड़ू। छी का, तू बहू के बात करै नहीं छी। जे हम ना। बौआ के बात करै। सुनू ना, हाँ। नहीं जे देलियै पैसा देला आगि धइने। ये ला, आगि हमरा धइने पर तहिया। बुझायल छी। मोगिया हमा कहीं के, चलो, मोको चुतिया छोड़ू। कहीं के। हमर बैग पकड़ लू। वाह। जे जे बहू कह से से करा। करतै नहीं, हैं? करतै नहीं। कहलियै छल छल। हाँ। अहाँके तऽ राज भेटल है। कल के सैया मिलल कोतवाल में। हाँ, हाँ। हम नंगटे नाचब अपना ने। साई के कमाई पर में, दोसर के कमाई पर ना, तऽ अपना छल छल साई के करू, कमाई पर। छल छल। हाँ। ई, हाले 500 रुपया ले। आ ऐसे जे है कोनो धंधा तू स्टार्ट कऽ ले। अब हमरा नहीं देखल जाय है तोर तकलीफ, बुझले? नहीं देखल जाय है। जो जो राति भऽ गेलै ज्यादा, आराम कर ग। हमहूँ जाइ छियौ बथान पर आराम करै लए जाइ छियौ। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। राम जी के इच्छा से आइ हम अपन नया जिंदगी के शुरुआत करऽ जा रहल छी। अरे भाई नहीं देलक हमरा पैसा तऽ की भऽ गेलै, बाबू देलक किछु कनिया जोगा के पहिलुका रुपैआ सब रखने छल 500 रुपैआ, तऽ ओ 500 रुपैआ किछु गाँव घरसँ खोजि कऽ रिनिया महाजन ओ भऽ गेल, आ किछु अपने पास छल 500 रुपैआ। सब रुपैआके इकट्ठा कऽ कऽ आ सामान तामान किछु किछु आनि कऽ आ चायके दोकान खोललहुँ। उएहसँ आब हम अपन जिन्दगीके शुरुआत करब उएहसँ, आ 2 रुपैआके उएहसँ आमदनी हैत। बैठले छी की कहै छी, हमरा पास रुपैआ छै की एक मोटा रुपैआ लऽ के जाउ आ होलसेलर से सामान सब लऽ जाउ इकट्ठे। बहुते देर लागि गेल लेकिन। अरे किछु किछु रुपैआ छलै, उएह रुपैआ से सामान सब किछु किछु लऽ लेलहुँ, बुझलहुँ? हाँ। चाय सब बिकल? नहि, कनि मनि छिटे छै। अच्छा तऽ चलै है ना? हाँ चलै छै। चलू धीरे धीरे, एनाहिते हेतै, एनाहिते आब चलतै धीरे धीरे। कहलहुँ कथी? अहाँ जाउ ने घर, आब घर जाउ? हाँ जाउ, खाना पीना बनायब। अच्छा ठीक छै तऽ। हाँ आउ आ जाउ घर पर, आ भौजी के साथे हाँ। हाथ बटा देबै खाना पीना में, जाउ। अच्छा ठीक छै तऽ। आ हम दोकान पर बैसै छी। बैसू। जय श्री राम, जय हो, जय भगवान। हे महालक्ष्मी, दोकान हमर दनदना के चले ताकि 2 रुपया के आमदनी हुए। काम काज नहीं लागै छै ताहिके चलते हम दोकान खोललहुँ चायके। दही के चूल्हे आर नहि फूकल छै एखन तक, ई की भऽ रहल छै? दीदी अभी तक आँचो आर नहि फूकलखिन हँ। आब हमरा चूल्हा फूके के कोनो जरूरत नहीं छै, आब जिंदगी भर अहाँ चूल्हा फूकू, कियाकि हम गैस चूल्हा और सिलेंडर ले ली हन, ओही पर में खाना बनते। तब तऽ आर बढ़िया छै, जल्दी खाना बनि जेतै। कथी के बढ़िया है ये? कथी के बढ़िया है? गैस लौ लिया तो अपना सुखे, अपना सुखे लौ ली हन। कहै हे, अपने दुनू प्राणी गैस पर बनायब आ खायब। अहाँ जाओ चूल्हा फूको, चूल्हा पर में खाना बनाओ, अपन दुनू प्राणी खाओ, बुढ़बो के खिया, हमरा वैसा नहीं मतलब या। अलग खाना बनैया? हाँ हाँ अलग खाना बनाओ, जेना जिंदगी भर हम बना बना के दिए, बाप नौकर देने से नौकर। एना कथी लए बजै छथिन? किया नहीं बजिया? और वो नहीं तो सुन लिया, घर वाला गेल गा चाय के दुकान खोलेला, कतऽ से पैसा आयल? चाय के दुकान जे हमर घर वाला खोललखिन हँ तऽ कोनो अपना पैसा के ऋण महाजन लेलखिन हन तऽ ओहि के खोललखिन। ओ ऋण महाजन तुरंते लोक दऽ देलकै ने, तुरंते। घर में देला पैसा होय नहीं छला, झूठो के नुका नुका के दुनू प्राणी रखने छल तहिया तहिया के, आ वएह के गेल चाय के दोकान खोलेला आ कहाना कि ऋण महाजन लऽ कऽ। कहि देली छोटकी जाकऽ आइ से अलगे खाना बना के अहाँ सब खायब, हम सब अलगे, हमरा एक जरे आब नहीं रहै के यऽ, बुझलियै? ताहि दुआरे अपन स्यायो के कहि देबै। हाँ अच्छा ठीक छै, तऽ हम तऽ कहबे करबै, हिनकर कहै छथिन ना से हम कहबे ने करबै हुनका। दैया गे दैया, आइए बड़ सबेरे अहाँ काज पर से घुरि कऽ चलि एलियै, आ मुँह कान किया लटकौने छियै? काम छूटि गेलै। काम छूटि गेलै? ओ ई अहाँ की कहै छियै? दोसर के राखि लेलकै। दोसर के काज पर राखि लेलकै तऽ फिर अहाँ दोसर जगह सेटिंग होय भेलै तऽ 6000 दै छलै, ओतऽ का कमाइ छलै 40000। हे भगवान, ई तऽ सही बात छै कि हम पहिले कमाइ छली 30-40 हजार रुपैआ, आ नया जगह जेबै तऽ 5-6 हजार देतै। हे, की भऽ रहल है, की भऽ रहल है? फिर केना कऽ हम घर दुआर चलेबै? अते ग्रुप उठेने छियै से कोना भरबै? किस्त पर में टीवी लऽ लेलियै, ओकरो किस्त भरैके छै। फिर हम मोबाइल लऽ एलियै, एल I C अलग भरैके छै। केना कऽ हम घर दुआर चलेबै? बाबू, बाबू हे। हाँ बौआ। गोर लगै छी, आशीर्वाद दे तू हमरा, आशीर्वाद दे। रे बौआ, हमर तऽ आशीर्वादे आशीर्वाद हौ का। आँय रे, गाँव घरमे देखै छियै सब आगा बढ़लै, कमा कऽ खटा कऽ कोठा झरोखा बनेलकै, लेकिन तू ही जे पिछड़ल छे कऽ, बुझलही? बाबू, आब हमहूँ जल्दिए तरक्की करबै बाबू, हमहूँ जल्दिए तरक्की हाँ करबै। बौआ, जा। आइ तोरा पता है खुशखबरी की छै? की? आइ पहला दिन दोकान जे खोलना चाहे के, हाँ। आइ पहले दिन भेलै बाबू, बोनी कते के से पता है? कते के? अरे सबटा काटि खुटि के 2000 रुपया बचलै। 2000 रुपया? हाँ। तऽ बढ़िआँ जे है कमेला तू रे पहला पहला दिन। हैं? हम तऽ कहै छियौ कि जे अहिना तोरा जे दिन दुगुना आ राति चौगुना हो, जे 1 से 21 हो तोरा। हाँ बाबू, आब हमहूँ जल्दिए, हमरो दिन दुनिया बदलते, हमरो दिन दुनिया बदलते जल्दिए। ठीक है, जा। जाइ जा। छी। भारी लगैत हो तऽ छिटा रख। हाँ। जा। ठीक है। हे भगवान, इएह बेटा हमर छै लचरल। बड़का के तऽ केहुना जे है का आमदनी के स्वर तऽ ओ बेचारा अपन जे है काटि रहलै हन केना दिन, लेकिन इएह हमर चुनल बेटा जे है लचरल छल कऽ, एकरो जे है अभी इलम लगा देलियै, कर्जा बियामे उठा कऽ दोकान दौरी खोललकै हन, अब इएह से 21 करतै। राम जी के इच्छा से आइ छोटे मोटे बिजनेस के लिए आ से देखियौ बाबा बैजनाथ एनाहिते हमरा आमदनी आबैत रहए आ एकटा रुपैआके जोगा के राखू, बुझलहुँ? ठीक छै। सबसे पहिले घर बनबाबैके है, घर सुन्दर सा बना लेबै, तकर बाद जमीन कतहु लऽ कऽ रोड साइडमे आ ओतऽ अपन दोकान खोलबै अपना जमीन पर। हँ, किराया पर तऽ लगै छै, उम्हरो किराया लगै छै ने। हँ, ताहि दुआरे एकटा रुपैआ जोगाड़ कऽ जोगा के राखब। गे दैया, गे दैया, कते पैसा देलकै अपन बहूके राखै लए, देखऽ तऽ कते पैसा। एक समय छलै कि एहने हमर घरवला पैसा दै छलै हमरा कि लिअ राखू, आ जहिना हमर घरवलाके काज छुटलै तहियासँ हमरा घरमे छिछरी पटिया लगै है। छिछरी पटिया एक एक रुपैआ ला तरसै छी। आब कोना कऽ जी एकरासँ मांगै ला, कोना कऽ कहिए हम कि हमरा पैसाके काम यऽ दिअ? लाजो लगै है, केना कहिए? 1497, 98, 99, 100, 1500 पूरा पूरी है ईटा, 1500 पूरा पूरी है। हाँ। बाबू, ईटा के गिरेलकै? के खसलकै ने ईटा? हाँ। आँय रे, चूना लाल खसलकै, चूना लाल, दोसर के खसेतै रे? ओ, चूना लाल। हाँ, देखियो ओकर दिन अब दुगुना भऽ ने राति चौगुना भऽ रहलै हन। आ जैसे में तू कमाइ छली कऽ, तोरा से कर्जा मांगे ला गेल छल, से तू नहीं देलही। ऐं आ आइ देखी जे चाहे के दोकान बेचारा खोललकै हन तऽ वएह देखी अब ईंटा खसा लेलकै, काल्हि मकान बान्हि लेतै। आँय ये के चक्कर साला कहीं के अदर गगरी नहीं छलकै, छलका रुपैआ छल, क्षमा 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 क्षमा, बहू के ई आनि दे, ऊ आनि दे। ऐं, आईफोन जे 1.5 लाख रुपैआ में अबै से खरीद के तू दऽ देली। लेकिन भाई के 5000 रुपया तू देली बिजनेस करे ला। आइ की हाल हो से पता करना। बकरी खरीद ले जाना, बकरी चरबै छ बाध में जाकर बकरी। जे जे कहै छै बा। सहिया कहै छ बाबू, ओनाहिते छुछुआइत रहबे ओनाहिते, बुझली कि नहि बुझली? बाबू हमरो दिया देने किछु पाइ। कथी कहलिए? किछु हमरो पाइ दिया देन। चल निकाल निकाल से। पाइ जे सही में छलौ तऽ राष्ट्रपति छलै बनल, प्रधानमंत्री छलै बनल, नहि जा एतऽ से जा। आब ठेस लगतौ तऽ बुद्धि बढ़तौ। अरे बा कहीं के पाइ जे छल तऽ छल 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 जे बौकैत रहै सएह करै छल। आयल है आँखि लगाबै लए, बाबू हमरो दिया दना, हमरो दिया दना, कहे कि सएह पै। पता है हम लोग कहाँ जा रहे हैं? कहाँ जा रहे हैं? अरे चाय पत्ती कंपनी वाला ने फोन किया था एजेंसी लेने के लिए। अच्छा। अगर भगवान भगवती ताका तो वो एजेंसी अपने ले लेंगे ठीक है। और चाय पत्ती कंपनी चलाएंगे अपना। ठीक है, ठीक। चुनलाल बौआ। भौजी अतः यहाँ खड़ा छी, की बात? की कहू बौआ, किछु काज छल अहाँसँ। हमरा से किछु काज? हाँ। की काज? अहाँ तऽ जनिते छी कि अहाँके भैयाके काम काज छूटि गेलै, आ जहियासँ हुनकर काम काज छुटलै ने तहियासँ हमर घरक स्थिति बहुत खराब छै, बहुत खराब छै। बैंकसँ लोन लेने छी, चेक भरऽके छै, ग्रुप उठौने छी, हर चीज भरऽके छै, कतहुसँ हमरा कोनो आमदनी नहि नजर आबै है, आ चारू तरफसँ सब टूट पड़ै है घरपर। हम केना के की करू, हमरा कुछ नहि समझमे आबै है, कुछ नहि समझमे आबै है। ताहि दुआरे अहाँके सामने वो हाथ जोड़ि कऽ कहै छी, हमरा किछु मदद करू। याद करू उ दिन हमहूँ सब मजबूर छलियै, अहाँके पास गेल छलहुँ मदद मांगैके लेल, लेकिन अहाँ सब पैसाके अहंकारमे एते ने चूर भऽ गेल छलहुँ, एते ने चूर भऽ गेल छलहुँ कि इंसानके इंसान जकाँ पहचानि नहि पेलियै, पहचानि नहि पाबै छै। लेकिन अहाँके सामने आइ देखियौ, हम अपन मेहनत मजदूरी कऽ कऽ उएह छोट सा बिजनेस कऽ कऽ आइ एते बड़का बिजनेस करि रहल छियै। अहाँके सामनेमे घर बना लेलियै, भगवानके कृपासँ सब कुछ हमरा भऽ गेल, लेकिन अहाँ सब बदलि गेल छलहुँ पैसाके कारण। लेकिन अखन भगवान भगवती एते देलक हन तैयो हम बदललहुँ नहि अहाँ जकाँ। सही कहै छी बौआ, सही कहै छी। हम नहि जानलहुँ कि समय एते तेजीसँ बदलतै और हम सब एते गिर जाब, अहाँ एते आगाँ बढ़ि जेबै, हम ई नहि सोचलहुँ। अहाँ सब बदलि गेल छलहुँ, लेकिन हम अखन तक नहि बदललहुँ हन। जेहने चुनालाल पहिले छल तेहने चुनालाल अखन तो यऽ। अहाँ चिंता नहि करू भौजी, अरे जे भी अहाँके ऋणिया महाजन यऽ सब हम सधा देब, सब सधा देब। आ भैयाके कहि देबै हमरे बगलमे हम पूँजी देबै आ अपन छोटा मोटा एगो होटल खोलि लेतै। बहुत बहुत धन्यवाद बौआ, बहुत बहुत धन्यवाद। ई एहसान हम अहाँके कोना कऽ चुकायब, कोना कऽ चुकायब। बौआ कतेक नीक छी अहाँ, ओते पैसा भेलाके बाद भी अहाँ सब नहि बदलली, नहि बदलली। भौजी अरे कहै नहि छै कान कि इंसानके केतबो रुपैआ भऽ जाय लेकिन ओते उबालबक नहि चाही, आ केतबो मुसीबत भऽ जाय तऽ ओहिमे घबरायके नहि चाही। इंसानके सम्मान जिंदगी जियैके चाही, सम्मान जिंदगी। चलै छी भौजी, कनि हमरा कंपनीके काज यऽ, चलै छी, चल। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर अपने सब कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए समय कते बड़का बलवान होइ छै। एक दिन हिनका पाइ कौड़ी छलन हन आ पाइ कौड़ी के अहंकार में एतेक ने चूर भऽ गेलखिन कि हिनके दियर आइ मजबूरी में फंसल रहै, गरीबी में फंसल रहै, काम रोजगार नहि रहै, लेकिन ई मदद नहि केलखिन। लेकिन एक छोट सा बिजनेससँ आइ कतेक बड़का आगाँ बढ़ि गेलखिन, कतेक तरक्की केलकै, आओर समय एहन पलटी मारलकै कि एक दिन हिनके शरणमे ओकरा जाय पड़लै। ताहि दुआरे दर्शक बन्धु हमरा कहऽके मतलब ई यऽ कि अगर कोइ भी आदमी लसरल रहए, मजबूरीमे रहए, तऽ अहाँ ओकरा मदद करियौ। अगर अहाँ ओकरा मदद करै छियै तऽ अहूँ अगर कहियो मजबूरीमे फँसल रहबै तऽ ओहो इंसान अहाँके मदद करत। कहावतमे छै कि कर भला तऽ हो भला। अगर अहाँ ककरो भलाइ करबै तऽ अहूँके भला हैत। ताहि दुआरे दर्शक बन्धु, अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ अगर इएह अपील यऽ कि अहाँ सबके समाजमे अगर एहि तरहके पिछड़ल लचरल कोनो व्यक्ति हुए घर परिवार समाज आसपासमे, तऽ अहाँ ओकरा मदद करियौ, किएकि कोइ नहि जानै छै कि काल्हि जाकऽ ओ व्यक्ति कतऽ आगाँ बढ़तै आओर अहाँ कतऽसँ कतऽ चलि जायब, जेना ई कहानीमे भेलै। दर्शक बंधु, इएह तरहके कहानी देखबाक लेल एहि चैनलसँ बनल रहू, लाइक करू, शेयर करू आओर चैनलके सब्सक्राइब करू। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ, तब तक जय मिथिला, जय मैथिली।